रे बजरंग आ बुझ आ ना ना मर जतो ना ना देखो हमरा तो से कुछ कर हां हां तो हम जल्दी जल्दी तो बुझ आधन चढ़ेली हन अखन इंतजार करत करत देखै छ। आब कहले चावल फटक बना कऽ तकर बाद लगेबै कन। आ हमरा तऽ बुझियौ कि जे साग सब्जी के साग सब्जी साग लए काया जरै छै आ मुर्गा मछली कतऽसँ एतै। जहियासँ एहि घरमे एली तहियासँ तऽ हमरा सब्जियो साग पर आफत भऽ गेल। आ नैहरामे रहै छली तऽ रङ्ग बिरङ्गके मीट मछली मुर्गा सब कुछ खाइत रहै छली हँ। आ सब्जी साग लए तऽ काया बेकल भेला जे कहियो हरा सब्जी जे खरीदके आनिके देतकै तैयो से 5 हाथ के जे घर बनैती सेहो ना ई बुझा हमरा जिंदगी इएह घर में कटतै। आ बजर खसुआ करी फुटा के कहै छै जे बाहरो परदेश जाउ सेहो नहि जाइ छै। अखन दुनिया के लोक धान रोपनी में जाइ छै सेहो नहि जाय लए नाम लै छै। कहै छै जाउ 2-4 महीना जे रोपा के कऽ के चलि आयब जेहा कुछ पैसा भऽ जेतै सेहो नहि सुनै छै। हम तऽ एहि घरमे आबिके हम फँसि गेल छी कन हमर माय बाप केहन छलै जे एहि घरमे बियाह शादी कऽ देलक आ हम हट घड़ी झेलैत रहै छी। सब्जी के चक्कर में हम बैठल बैठल आब देखिए कखनी हम भात बनेबै आ सब्जी बनेबै कखन आनतै तब ने बनेबै। भौजी हाँ की बात ये खाना नहीं बनलै ये? बैठू ने दाय बाप रे की कहै छी खाना की बनायब। खाना के मत पूछू देखै छी हमरा के एते मोन खराब भऽ जाइए खाना नहीं खाइ छी से। किया की भेल जे? बेगर सब्जी साग के बनतै। भौजी सब्जी नहीं बनेलियै हम तऽ सब्जी लेला देखै छी बाटी लऽ के एलियन। गे दाय गे दाय की कहै छी दाय देखियौ लटकी भैया अहाँके काम काज नहि करैया बुझलियै। आ देखियौ अखन तक लए केकरा घरमे खाना नहि बनल हेतै अखन हमरा घरमे देखियौ अधने चढ़ेलियै। की कहू भौजी दालि भात भुजिया बनेलियै लेकिन हमरा बाबू के रुचि नहीं लगलै तो कहलकनि कि जे जो चुनमुनिया भौजी से कनी सब्जी मांगि के लागो। अहाँ तऽ आरो एलियै के जरल पर नून छिटै लए बुझलियै। अहाँ तऽ ओहो भुजिया खाइ छी आ दालि भात खाइ छी आ हम तऽ दालि आ भुजिया ककरा कहै छै सेहो नहि हम बुझै छियै हियाँ आबि कऽ सासुरमे बुझलियै। हमरा कुछ कहै नहि छै कोरी फुट्टा जे अहाँके भाय यऽ से देखै छियै काम काज करै नहि यऽ तऽ हम की करू। अरे भौजी हमरा भाय के किया गारि दै छियै या? आ तऽ मोन जरतै तऽ नहि कहबै। आइ आइ सबके घरमे एना करत रहत अहाँ सब रहितियै नहि रहितियै रहा घरमे बुझलियै। एतेक हम कते बर्दाश्त करबै सब दिन साँझ भिनसर इएह रामा इएह खटोला होइ छै। तऽ भैया पाइ नहि दैया अहाँके? कमेतै तब ने पाइ देतै कमेबे नहि करै छै खाली बबुआनी केने फिरै छै सब दोस्ती यारमे बुझलियै। अच्छा देखियौ तऽ अखन कथी बनेबै अहाँ? इएह तऽ सोचै छियै दाइ की बनेबै नहि बनेबै। कहलियै कि जे चावल धो के लगा दै छियै। आ कहलियै जाइ छियै बन दिस देखने छलियै ग ओहि बाधमे खेत नहि छै एकटा। हाँ ये ओनी खेत छै। हाँ तऽ बुढ़बा जे एगो छै कन पतर सुटका हाँ ओकरा खेतमे देखने छलियै भिंडी। भिंडी? हाँ आ भिंडी छलै आ कथी कहै छै के बरबट्टी। हाँ ओ देख के आयल छलियै तऽ कहलियै कि जे जब तक चावल हेतै हेतै तब तक तऽ तोड़ि के लऽ के चलि एबै। ए भौजी हाँ सुट्टा बुढ़बा के बात करै छी अहाँ? हाँ तऽ आर ककरा वएह बुढ़बा के बात करै छी हम। ओहि खेती में जाइके तऽ अहाँ नाओ नहि ले। से किया? से किया उ जे मोटकी काकी नहीं या हाँ ओहि काकी के की केलकै पता है? एगो भिंडी जे छुइ लेलकै बुढ़िया हाँ। बुढ़िया के खेत में पूरा झट्टा पकड़ के पूरा खेत घुमेलकै। बुझियौ ये तऽ देखतै तखने ना अपना दुनू आदमी चलू ना अहाँ देखैत रहब हमही तोड़ब। अहाँ जब तऽ जाउ लेकिन हम नहीं जायब हमर बाबू हमरा बर्बाद कहत। ये कते डर लगैया हम छी ना। अहाँ छियै ने बुझलियै लेकिन हमर बाबू ने हम कतौ चलि जाइ छियै हाँ। कोइ जे उलहन उपराग दै छै तऽ हमर बाबू हमरा बर्बाद कहैया। अहाँके बाबू थोड़बे जानत हमरा संगे जेबै तऽ आ एम्हरे से चलू ने दुनू नन हो जाए आ आबै छी तऽ हम सीधा लगायब कन एनते छोड़ि दै छियै आ चलू। ओना भात गेल भऽ जेतै। हमरा डरो होइया। कैला डर होत? बुढ़बा कुछो कहतै तऽ हम छी ना हम फरिया लेबै। अच्छा ठीक छै। ठीक छै झोरा लै दिअ। लिअ ना तऽ। जा अते ऊँच हम पेबै कहाँ उतारू ना। अच्छा रुकू हम ही उतारि। बुझियौ। हाँ लिअ चलू मोड़ि लिअ झोरा। ठीक छै चलू आ दुनू नन हो जाए तोड़ि के चलि एबै। चलू। जहिया से सब्जी के खेती कैली तहिया से ढंग से खाना तक नहीं होइया। इन्ने अबै छी तऽ माल जाल के करै छी उन्ने जाइ छी तऽ खेती देखै छी। अन्ने छोड़ देबै तऽ माल जाल भूखे मर जेतै आ ओन्ने छोड़ देबै तऽ सब सैया डाही बेटवा डाही सब चोरा चोरा कऽ लऽ जेतै सब्जी जेना बापके खेत रहै। कोनो में कोई गुजारा नहीं। सबके घास दऽ देलियै, खा कऽ पड़ल रह आराम से। आब खा कऽ जाइ छै नाश्ता कऽ कऽ तब खेतिए पर बैठल रहबै। तब लुखा काका हो, केम्हर गेल हो? की भेलौ रे? तू एतऽ छह? तोरा सब्जी वाला खेत में एगो भुटिया मौगी के देखलियै, एगो पछाती के देखलियै, भिंडिया बरबटी तोड़ि रहल छल। हमर सब्जी वाला खेत? हाँ हो। दूगो मौगी घुसल? दूगो मौगी घुसल। तू एतऽ आइ हम आन दिन देखै छलियै तोरा खेत पर रहै छल। तंग तरा कैले है, अखने अयबे करियै खेत पर से, कहली खबर देखी खानाइ बने भेलै। पहिले खा ला ना हो। नहीं रे, नहीं रे। ए हम आइ नया करबै कि थोड़े करबै सब्जी वाला खेत में, बुझलै? झूठ ना बोलै छै। झूठ हम झूठ बाजी? हमरा बात बता, विश्वास हो कि नहि? बौआ, आइ हम जा रहल जाय, कोन मौगी है छौरी, आइ हम फरिया वएह जनेर काटै छलियै तब बुझा हम आवाजो देलियै लेकिन कोई नहि सुनलक, मगन में तोड़ि रहल यऽ। आब बा ना को दम कैनी हा। देखऽ जाके। आइ नहि छोड़ जा। जे हो छै से एकदम से जुआल जुआल छै। देखियो या देखियो, देखियो ई तोड़े वाला छै थोड़े। देखियो भौजी कते जुआल छै, ई तोड़ के की हेतै? गे माँ गे, कछि भी करोना बुढ़वा के। देखियो एहने खेत में जे आलू आ बौआ ढाना। देखियो, देखियो एको दूगो जे भोज करे है तऽ देखियो कन नहीं सब्जी होत कतऽ, ओकरा बीचे बीचे चीर दितियै आ मसाला भरि के तब बनैतियै। हम तऽ कहै छी बुढ़वा के खेती में से एतबे एतबे तोड़ के भागब। सेहो करू ना, ये तऽ खाय वाला बड़ नीक लगतै। ये तऽ बतिया छौ। हाँ हाँ, खा के देखियौ ना। ये भौजी हम नहीं खाइ छी बा। अरे तोरी बहिनी, तनिका देर नाश्ता करे की चल गेली। आँय, दूगो मौगी कहाँ दुन हमरा भी सब्जी वाला खेत में घुसल है। आँय, जो एक नाश्ता उठेबे कली कि राघव बौआ पहुँच के कहलक कि जल्दी जा। धड़फन में सरवा के चश्मो भूल गेली, पकड़ जे लेलियै सब्जी वाला खेत में तऽ की हाल करबै से तऽ हम ही जन। बाप रे बा, बाप रे, ई सब्जी के चक्कर में आया न बिहान मरल जा पहुँचे दे। कोरी फुटा कछी वाला सबटा भिंडी तोड़ लेलकै। भौजी एको गो नहि। दाय के दाय ये। हाँ ये भौजी। ये लटकी देखियो, ये बरबटी ये। हाँ ये भौजी कते नीक बरबटी। तोड़ू ये, की करबै? भिंडी नहि छै तऽ इएह तोड़ि लै छी। तोड़ू भौजी। हाँ, लेकिन बरबटी के की करबै? गे दाय गे दाय, ये बरबटी के तऽ एतेक नीक भुजिया बनै छै, एतेक सुन्दर भुजिया बनै छै जे मत पूछू, आ आलू में फेंट के सेहो। हाँ हाँ, बड नीक बनै छै। खीजे ना खीजे खीजे तऽ धाना तोड़ू ना। बजर खसुआ के एगो ने एगो सब्जी मिललै ना। हाँ, ओकरा बुझेलै कि जे हम भिंडी तोड़ लेबै तऽ मौगी सब एतऽ तऽ नहि तोड़तै। भौजी लाउ ने झोर। कुछो ने कुछो तऽ जरूर हमरा। देखियो, राखू राखू, लाउ लाउ लाउ, राखू, धरू कोरी फुट्टा कहीं के। हाँ, जल्दी जल्दी तोड़ लै छी। ये भौजी, ये बुढ़वा आयल ये। दे दे दे, रुक दे दे दे। बाप के खेत हो गए, दे साई के खेत हो गए, दे भतार के खेत हो गए, दे यार के खेत हो गए। हे हे, तू गाड़ी दऽ सकै छ, बुझलक ना? ई के है? बुढ़वा कहीं के मत के लगो छै, जा जा। अरे तोरी के, हाँ घोग डोले मुंह बोले। हाँ, एते तर के घोग चलने छै, हमरा सब्जी खेत में सब्जी चोरबै छै गे। हे छिका ये तोरा बाप के करने हागू। तोड़बै नै तऽ की करबक तू? देखा तोड़ै छी, तोर सामने में तोड़ै छी, की करबक? बाप के हे धर, हे धर। के खा तोड़ के खा। आई पकड़ू त, पकड़ू त बुढ़वा के बुझाई के हमरा तखन से बड़। हां, की इज्जत बड़ के लिए बड़ इज्जत क के रखलियन छै बुढ़वा के। हां, खाय बाबा, हमरा के फेंक देबो। अच्छा है ना तऽ तोरा उठा के कहै नहि छै, तोहर बाप के दिन नहि होत। उल्टा सीना जो। हां, कथी तोड़ लिए? कथी तोड़ लिए? कथी तोड़ लिए? गे मौगी छै कि छौरी छै हम की जाने गेलियै। हां, तोरा आँख में तब नहीं थे ना, दिन तब नहीं पकड़ के लोग के रात के छै, तोरा दिन के भऽ गेल रे बड़ी फुट्टा रे बजा खसुआ। एके लाठी जे मारबो से 71 गो दांत तोड़। हां हां हां, 32 गो दांत में 71 गो कतऽ से चले ले बुढ़वा? तू हमरा खेत में घुसे बारी। रुक ए बुच्ची, अहाँ खाली देखत रही बुढ़वा के, ई बुढ़वा के, बुढ़वा के बजा खसुआ की बात बुझा लगा तोरा खेत में भिंडी तोड़ ले, भिंडी तोड़ ले, सब्जी तोड़ ले। मार दे मार। की बुझा तोरा? बुझी अरे बजा खसुआ आ बुझी तोरा, आ बुझी तोरा आ दिन से तोहर नाना मर जतो, नाना याद एतो जे हमरा तू आज से कुछ कर। मार दे मार दे मार, मार बाप रे बाप, मार मार गेली, मर गेली गे, मर जा गे, नीक ना होतो गे। रे कोई फुट्टा रे, आ जा रे रे, बैठ खोका जे कर बड़ी फुट्टा रे। हां, चलू अहाँ तोड़ू ना जल्दी जल्दी तोड़ ले। तोड़ लेलियै। गे भुटिया नीक ना होतो गे। रे कोई फुट्टा रे बजा खसवा रे, रे तोरा रे कछि भी करो ना, करो कछि। चल चल चलू भागू।